मैं जी भर जिया मैं मन से मरूं, लौट कर आऊंगा, कूच से क्यों डरूं। आइ 16 अगस्त छै, 16 अगस्त 2025। 16 अगस्त 2018 के अपने लोकनिके लऽ चलैत छी और आज़ादी के जश्न के बीचमे एकटा लोकक मोनमे जे छै से कश्मकश रहै, या कही जे एकटा एहन चिंता जे चिंतासँ सम्पूर्ण भारतवंशी जे छै से लगातार हुनका मोनमे एहन तरहक डर रहनि जे अटल जीके की भऽ रहल छनि, अटल जीके की भऽ रहल छनि। दिल्लीके एकटा सक्रिय पत्रकारके रूपमे हमहूँ सब काज कऽ रहल छलहुँ हेँ आओर कखनो जे छै से तमाम कयासके बीचमे, तमाम आशंकाके बीचमे एहन तरहक खबरि आबि सकै छै अटल जीसँ जुड़ल, प्रायः ई बात सब पत्रकारके बुझल छलनि हेँ। लेकिन ओहि तमाम तरहक चीजके बीचमे जे छै से 15 अगस्त बीतैत छै आओर 16 अगस्तके अटल जी हमरा सबके बीचसँ चलि जाइत छथि। तकरा बाद जे छै से एम्ससँ लऽ कऽ बीजेपी हेडक्वार्टर तक जे माहौल बनैत छै ओहिके हमरा सब साक्षी रहैत छी। आओर ताहिके बाद पंडित दीनदयाल उपाध्याय मार्ग पर भारतीय जनता पार्टीके ओहि राष्ट्रीय कार्यालयमे गेनाइ आओर ओहिठामसँ 17 तारीखके जे अटल जीके अंतिम यात्रा निकलैत छनि ओ यात्रा केहन रहैत छै ओ अपने सब देखने हैब। हमसब चूँकि ओकरा कवर केने छलहुँ हेँ तैँ ओहिके साक्षी बनल रही। मिथिलोसँ सैकड़ों गोटे जे छै से अटल जीके अंतिम यात्रामे शामिल हेबाक लेल जिनका जाहिसँ भेटलनि, जे साधन भेटलनि, केओ उड़िकऽ गेला, केओ ट्रेनसँ गेला, बहुत गोटा मैथिल ओतहुसँ जे छै से ओहि अंतिम यात्रामे पहुँचल छलाह है आओर मिथिला मिररके पूरा टीम जे छै से पूरा अंतिम यात्राके कवर केने रहै। 2018 के बाद 2025 में आइ हमरा सब अटल बिहारी वाजपेयीके जे छै से श्रद्धा सुमन अर्पित कऽ रहल छियनि। जाधरि मिथिला रहतै ताधरि सम्पूर्ण मिथिला जे छै से अटल बिहारी वाजपेयीके ऋणी एहि दुआरे रहतनि जे आइ हमरा सब मैथिली भाषाके संवैधानिक दर्जा पाबि कऽ अपना आपके गौरवान्वित महसूस कऽ रहल छी। 22-23 दिसंबर 2003 के ओहि दिन के बिसरि सकैत अछि जे दिन मैथिलीके आठम अनुसूचीमे जगह भेटलै। संविधानके 92वां संशोधन छलैए। एतबे नहि, सिर्फ मैथिली भाषाके आठम अनुसूचीमे जगह देनाइ नहि, 1934 के भूकंपमे दू भागमे विभक्त भेल मिथिलाके एकीकृत करबाक जे हमरा सभक सपना छल, जकरा देखैत देखैत हमरा लगैत अछि जे 3 से 4 पीढ़ी मिथिलाके जे छै से विलीन भऽ गेला, पंचतत्वमे समा गेला, मुदा ओहो जे स्वप्न छै से अटल बिहारी वाजपेयीके कारण हमरा सबके भेटल। वर्तमानमे जकरा NH 27 कहि रहल छियै, अर्थात ईस्ट वेस्ट कॉरिडोर जकरा कहि रहल छियै, ओहो अटल बिहारी वाजपेयीके पूर्व पश्चिम गलियारा हमरा सबके खेत खरिहान दऽ कऽ जे छै से नेशनल हाईवे जा रहल अइ, ओहो अटल बिहारी वाजपेयीके देन। मिथिलाके लेल नहि जानि कतेक रास काज जे छै से अटल बिहारी वाजपेयी कऽ गेला, तकरा हमरा सब जे छै से सदैव ओहि चीजके लेल हुनका शत शत नमन जे छै से करैत रहबनि। आठम अनुसूचीमे मैथिलीके शामिल करबाक जे छै से एकटा खिस्सा अपने लोकनिके एहिठाम सुना दी, ताहिके बाद फेर सदैव अटल पर जे अजुका जे बात छै ताहिपर सेहो चर्चा करब। भपटियाहीमे एकटा चुनावी रैली छलै आओर ओहि रैलीमे जे छै से अटल जी भाषण दऽ रहल छलखिन हेँ। भाषण प्रायः खत्म भऽ गेल रहै, अटल जी आब उठैवला छलाह है, लेकिन नीतीश कुमार अपना जेबीसँ एकटा पुर्जी निकालैत छथिन आओर अटल जीके जेबीमे दऽ दैत छथिन आओर ओहि पुर्जीमे लिखल रहै छै जे मैथिली भाषाके आठम अनुसूचीमे जगह दिएनाइ। नीतीश कुमारके ओ पुर्जी अटल बिहारी वाजपेयी पढ़ि लैत छथिन आओर ओएह ठामसँ जे छै से एहि बातके सूत्रपात होइत छै। हालाँकि सैकड़ों मैथिली आन्दोलनी जे छै से केओ कलकत्तासँ, केओ पटनासँ, केओ दिल्लीके बोट क्लबसँ लगातार प्रदर्शन कऽ रहल छलाह है। एहिठुनका प्रतिनिधि जे छै से लगातार केओ साइकिलसँ तऽ केओ कोनो ना अटल बिहारी वाजपेयी तक पहुँचबाक कोशिश कऽ रहल छलखिन, बहुत गोटा पहुँच रहल छलाह है। एहन क्रेन प्रकारेण जे छै से मैथिलीके संवैधानिक दर्जा भेटलै आओर हमरा सब गौरवान्वित कऽ रहल छी, गौरवान्वित भऽ रहल छी ओहि चीजसँ जे हमरा लोकनिक भाषा संवैधानिक दर्जा प्राप्त कऽ चुकल अइ। तमाम कामकाजी ऑफिसमे अगर हमरा सब चाही प्रखरता देखबियै तऽ सब ऑफिसमे एक एकटा मैथिली भाषा भाषीके नियुक्ति भऽ सकैत छै। बड़ पैघ गौरवान्वित करैवला बात छै। आइ केंद्र सरकार मातृभाषा प्राथमिक स्तर पर जे मातृभाषामे शिक्षा, प्राथमिक शिक्षाके मातृभाषाके जे आधार बना रहल छै ओहिमे हमरा सब बहुत आगाँ छी, कारण एहि दुआरे जे हमरो सभक मातृभाषामे आब पढ़ौनी हेतै। लेकिन दुर्भाग्यके बात ई जे अटल बिहारी वाजपेयी हमरा सबके आठम अनुसूचीमे मैथिली भाषाके जगह तऽ दऽ देलनि, लेकिन ओहि बातक मान मैथिल कतेक राखि रहल छथि, एहि बातके आत्मचिंतन जे छै से मैथिलके स्वयं करबाक चाही। आब हमरा सब बात कऽ रहल छी 16 अगस्त 2025, जगह रहैत छै अटल जी के समाधि स्थल अर्थात सदैव अटल। प्रधानमंत्री, रक्षा मंत्री, महामहिम राष्ट्रपति, लोकसभा के अध्यक्ष, लोकसभा स्पीकर और ओहिके बगल में बैसल रहैत छथि जनता दल यूनाइटेड के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष राज्यसभा सांसद संजय कुमार झा। और ओहिठाम बाबा विद्यापतिके ओ गोसाउनि गीत जय जय भैरवी ओहिठाम गुंजयमान होइत छै और संजय झा प्रधानमंत्री और ओम बिरलाके जे छै से अपना देश ध्यान आकृष्ट कराबैत छथिन और ई कहैत छथिन जे ई हमरा सभक मार्चिंग सॉन्ग छी, मिथिलाके बाबा विद्यापतिके ई अमर रचना छनि जकरा हमरा सब, जकरा सम्पूर्ण मैथिल खास कऽ अपन गोसाउनिक गीतके रूपमे जे छै से हमरा सब प्रयोग कऽ रहल छी। जय जय भैरवी असुर भयाउनि पशुपति भामिनी माया, जय जय भैरवी असुर भयाउनि पशुपति भामिनी माया, सहज सुमति बरतियहि गोसाउनि, अनुगति गति तुअ पाया। आइ स्मरण में आबि रहल छथि बाबा वैद्यनाथ मिश्र यात्री नागार्जुन। हुनकर ओ पाँति जे जग भरि सुनी नचारी तिरहुत महेश वाणी, सब केर कंठ पथ में मृदु मैथिलीक स्वर हो, भगवान हमर ई मिथिला सुख शांतिक घर हो। निश्चित रूपसँ सदैव अटलसँ बाबा विद्यापतिके ओ गोसाउनिक गीतके जाहि तरहें मधुबनीके दूटा बचिया ओहिठाम गाबि कऽ सभके मंत्रमुग्ध केलथि, हमरा लागि रहल अइ जे अटल बिहारी वाजपेयी मैथिली भाषाके प्रति जे उपकार कयने छथि हुनका आइ निश्चित रूपसँ जे छै से सम्पूर्ण मिथिलाके तरफसँ आइ एकटा निस्सन श्रद्धांजलि जे छै से सदैव अटलसँ हुनका देल गेलनि हेँ। निश्चित रूपसँ गौरवान्वित भऽ रहल छी आइ सदैव अटल पर जाहि तरहें जय जय भैरवके उद्घोष होइत अछि, जय जय भैरव जे हमरा सभक जय जय भैरव जे मार्चिंग सॉन्ग, ओहि सॉन्गके ओहि गीतके उद्घोषके बाद जाहि तरहें प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके जे छै से बायाँ हाथ जाँघ पर थपथपा रहल छलनि या ओम बिरला जाहि तरहसँ हाथ थपथपा रहल छलाह हे, ई लागि रहल अइ जे भाषा कोनो होइ लेकिन ओकर जे बोल छै, ओकर जे अन्तरात्मामे प्रवेश करबाक जे बाबाके रचना छनि, बाबा विद्यापतिके जे शब्द छनि, ओ निश्चित रूपसँ ओ सब गोटाके जे छै से हृदय तल तक पहुँचबे कयल हेतनि। ओ तऽ बहुत दिनके बाद हिनका सबके पहुँचलनि हेँ, लेकिन ओहिके मिठास अटल बिहारी वाजपेयी 2003 मे सुनि लेने छलाह हेँ आओर तैँ जे छै से मैथिलीके ओ जगह भेटलै। आवश्यकता छै सम्पूर्ण मिथिलावासीके जे अपना भाषापर गौरव करबाक, कारण एहि दुआरे जे जे कृत कऽ कऽ अटल बिहारी वाजपेयी चलि गेला है, निश्चित रूपसँ ताहि चीजके अगर आत्मसात करी तऽ हमरा लगैत अछि जे मिथिला मैथिलीके जे पताखा छै ओ आओर दूर तक आओर दीर्घकाल तक जे छै से यशगान करैत रहतै। तैँ जरूरत छै जे अपना भाषापर अपन मैथिलीपर गौरव करी आओर एहि बाजारके जतेक आगू तक बढ़ेबामे लुखी सन जे प्रयासमे सब गोटा लागल छी ओहो साधुवादके पात्र छी आओर एहि भाषाके गौरवके सङ्ग घरे घरे पहुँचायल जाय ताकि मैथिली जे छै से अहिना चतरैत रहथि, लतरैत रहथि, फड़ैत फुलाइत रहथि। सम्पूर्ण मिथिला मिरर आओर पूरा मिथिलावासीके दिससँ अटल बिहारी वाजपेयीके शत शत नमन, बहुत बहुत श्रद्धांजलि।